कॉलेज तऽ खुलिए गेलै, आब जाइ छियै। भौजी, खर्चुआ वाली भौजी, मर कोना छियै ए खर्चुआ वाली भौजी? हँ। कहलू कि हम जाइ छी तऽ पढ़ै लए। तऽ खुलि गेल कॉलेज? हँ, खुलि गेलै कॉलेज। 10 दिनके छुट्टी देने रहै, ओहीमे भैयोके बियाह शादी भेलै, अहूँ एलियै तऽ आब ठीके छै, जाइ छियै। बहुते दिना रहि गेलियै, 5-7 दिना जे छै से कॉलेजो छुटि गेलै। आ भैया कतऽ गेल छै? ओने बाड़ी दिसा गेल छै। लिअ, जाउ तऽ नीक से पढ़ाउ। लिअ भौजी, जाइ छी। कथी भेलै? भैया, जाइ छियौ हम। कतऽ रो? कॉलेज खुलि गेलै भैया, 3-4 दिना छुटियो गेलै क्लास। कॉलेज खुलि गेलौ? हँ, 10 दिनके तऽ छुट्टी देना रहै, तऽ आब बियाह शादी केलियै से बुझू काम साम केलियै तऽ हेतै बियाहमे तऽ कैंपस जाकऽ फोन फोन करिया कोइ के। ठीक। जो बढ़िया जो। भैया, 5000 टाका लाबऽ ने। वो हमरा लग कहाँ हो पैसा, बाबू एलै पैसा। ए, ठीके छै, हेतै तऽ। भौजी, तऽ मिल जुलि कऽ रहब, नीकसँ रहब, भैयासँ झगड़ा तगड़ा नहि करब। ओकरा बाबूके जे छै ने से कनि नीकसँ खाय ताय लए टाइमपर देब। ओकरा जे छै से बी पी के भैया शिकायत छनि, ओहि बेर विराटनगर लए गेल रहै तऽ कनि नीकसँ देब। आ भैया हे, मिला कऽ राखिए से। हेतै भाई, तू बढ़िया से जो, बढ़िया से पढ़। बाद में कि घर में हमरा की करऽ पड़तै, केना फैमिली मिलबऽ पड़तै, हम मिला के नहि से तऽ ताहि सबमे तऽ तू तू टैलेंट छी भैया, हेतै, ठीके छै। आ बच्चा लाल से मिलाइए कऽ ओकरा काम ताम। हँ, हेतै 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 हेतै। जाइ छी हम भैया। हेतै। भौजी, जाइ छी, लिअ। हेतै हेतै। हेतै। हेतै, चलू, हम खाना बनबै। बाबू। हाँ। ए, एतऽ बैठल छ? दुआर में नहीं बैठबो तो कते बैठबे रे? गर्मी छै दुनिया के। लार तार नहि जे लार बोझ कतऽ गेलै बच्चा लाल? कहता ओकरा लार बोझ आनै लए, कुटी कने छौ ओतऽ? हेतै लाभ ते हम कहब। कतऽ चलली? हम जाइ छियै बाबू। कतऽ? कॉलेज खुलि गेलै ने हमर, 4-5 दिना क्लासो छुटि गेलै, तऽ आब जाइ छियै। कॉलेज खुलि गेल? हँ, गहुम तहुम काटल तऽ से। भैया भौजी से कहली ने, ओकरो से सलाह हँ केलही कि नहि? कहलियै, आ भैयोके कहलियै से मिल जुलि कऽ रहब, आ ओकरा भौजियोके कहि देलियै से नीकसँ रहै लए, घर परिवार चलबै लए। आ मेन जे छै से मलिकानि तऽ वएह भेलै, भौजिए भेलै ने घरके। तोरो भौजी के जनक छै, जेठ भाय होइ छै ने? जी। तऽ जेठ भैया भौजी बापे से रहै छै, हमर पाछा के वएह सब भेलो। हँ हँ तैसे ओकरो के जे बात कहतौ, जे किसिम के सरसला देतौ, ओहिमे कहियो जाके नहि नास्ती विचार करके बोलहे, जएह मन सएह नहि बोलि लेहे जखन मन तखन, बुझली कि नहि? हँ, ठीक छै बाबू। तऽ जाइ ले जो, नीक से पढ़े बौआ। अखुनका एकटा ई बीचमे ई कनकपुर के कते बिल्टुआ के बेटा कहाँ ने यहाँ पढ़ै ले गेल रहै, आ ओने से एकटा छौड़ी कोन ने भेटल रहै, नेने चलि एलै, तऽ सोहे देखी। बाबू, बाबू। से सबमे कनि बचि के पढ़ि के पहिने कुछो करि ले, बाबू। अपन पैर में उठि जाय, तकर बाद कुछ करे, बुझली ने? हम धनिक लाल के बेटा छियै तऽ हम उ काम करबै? तऽ ले तब जो, तोहर बेटा या। कहियो गलत करतै से तोरा लागै छ? नहि लागै छै तर ओ ले, दोसर जो, के जो, देखै तू छी जो, ने। जो। तऽ उएह कहलियै, ताहिसँ तोरा कहै छु, तूहेँ नीकसँ अपन पहिने पढ़ि ले, पढ़ि कऽ अपन कोनो ठाममे नौकरी करहे, अपन पैरमे खड़ा भए के तब तेरा सुन्दरी ठीक। बहुत सुन्दरी कन्या कहि दू खोजि के हेतै ने। ठीक छै बाबू। आ कहलियै, बच्चा लाल जे छै ने, ओ जे पुवरिया बाधमे जे गहूँम दाउन केलह, ओ जे छै से बेच कऽ ओकरा लए जे छै से व्यापारी लए से हम 5000 टाका लेना छलियै, तऽ दए दिहऽ। ले जो, ओ करि लेबै, ले। हेतै बाबू। ले जो। ले। ले जो, ले आशीर्वाद। ले भैया। नीके से ले, ले, जाए, ले। नीके पढ़े। कथी करबै आब? छोड़ा छोड़ा आब पढ़ैवला छै तऽ आब रखने से नहि भेलै आब। नहि, जे होइ ठीक है, छै से बात आब बड़ नहि नीक बढ़े आब। पढ़ैवला है कथी तऽ करबै? ठीक है। तऽ बढ़े लए जायल ल ल, चल जाइ, हम कनि काम से कर ले, हम काम जो। से करबै। कर ले काम। रे बकरी, तोरा चलते भेलियो हम नौकर, दिन राति खटै छियो तोरा लके, एको रुपैआ नहि दै छै हमरा। रे बकरी, सब चरबै छी हम, खाइ छै बाबू तोहर बच्चाके बेच कऽ। रे। हँ भैया, कतऽ गेल छलऽ? गेलियै बिरार आरू के आरि बान्है लए। कह तऽ भैया, हमर बाबू की करै छै? बकरी आरके बेच कऽ अपने सब पैसा धए रखै छै, हमरा नहि दै छै पैसा। एतऽ बैठ, एतऽ बैठ। जिंदगी भरि बकलेले रहि जेबही? बकलेल केना के छै भैया हम हो? बकलेल नहि छी तऽ की छी? एकटा के धीरजवा के पढ़ै लए पठेलको बाजार। एकटा के बियाह कए देलको, केहन ललमुनिया आनि देलको ये बहुरिया। आ ई बकरी जे चरबैत रहबही, जेहने सुरजा छौ तेहने तकर बेटा। ई बकरी जे चरबैत रहबही तऽ एतऽ रे सार एकोटा कथकिया तोरा दुआरि पर? ए तोरा शौक सेहनता नहि छौ बियाह करे के? हाँ भैया, छै ने शौक सेहनता। अखन तऽ हम छोटे छी, हमरा केना के बियाह हेतै? छोटे छी, बियाह कए देतौ अखनी तऽ धैले धैले छोड़ा जनमा लेबही आ छोटे छी। आ एना मे बियाह नहि हेतै, कोइ नहि बेटी वाला हेतौ तोरा दै लए। तऽ केना करबै तऽ हमरा बियाह हेतै? केना करबी? केना करबै कह ने। बाबू जे तोहर कखनो भैंस खोला दै छौ, कखनो बकरी खोला दै छौ। हाँ। तोरा कथी में गिनती रखने से जे बुझने छी? नहि, हम बुझने छियै। नौकरे से बेहतर। नौकर? हाँ। ए ओहि घर के हम बाबू के बेटा छी, हम नौकर केना भए गेल? अपने घर केना काम करै छी हम? अपना घर के काम करै छी, तोही टा काम करबी? एकटा के बियाह जे कए देलकै ये, हरदम कोहबरे में सुटकल रहै छौ आ बाप दरवाजा पे एना के भकोल जकाँ ताकैत रहै छौ आ तू एना बकरी चरेने फूर आ भैंस चरेने फूर। हम पूछै छियै एकटा बात, कहता बेटी वाला एते जे कोइ कहते एकरा बेटा कुमार छै तऽ कते पढ़ल लिखल छै? ये बकरी चरवा छै, भैंस चरवा छै, कोदारि लए कऽ जाइ छी खेत। हाँ। भरि साल गहूम काटैत काटैत सार चानि पर केस उड़ि गेलौ। ठीके कहै छै। तोहर संपत्ति नहि छै घरमे? ए छै ने हमर हिस्सा तऽ। एकटा बात बुझले बौआ, अपने रहना सब दुनिया में। 12 जुग 2 बजे दै छौ भौजी खाय लए। ओ तऽ दै छै खाय लए। माय रहो तऽ कह, धैले चाउर के रोटी खा जाइत रही ने तू? 3 गो खाइ छलियै हम चाउर के रोटी। भौजी एकोटा खोटो के नहि दै छै, अपने खा लै छै, आधा जे बचे से हमरा लग आबै छै। अखनी बाप के हुड़िया खाइ छी ने तऽ मुँह जावा नहि बजेबही। बाबू कोनो काम कहै छौ तऽ नहि टेर, काम नहि कए दही। अपने पूछतो, आरो एकरा की भए गेलै काल्हिमे? जखनी पूछते हाँ तखनी कहे सबके बियाह भेलै, हमर बियाह कहिया हेतै? ठीके कहलहक। सुने ने कहै छियौ। हाँ। कनिया हेतो। हाँ। काढ़ि कऽ खाय लए देतौ, ठाँ कए कऽ राति कऽ तेल लऽ कऽ सुड़ेर देतौ। हाँ। तोरा नहाय लए जेबही कल पर। हाँ। कल चला देतौ, पीठी मोहि देतौ, मथारमे तेल देतौ आ कनिया जे क्रीम आर उर हेतौ कनिया का। हाँ। कतौ जाय लगबी तऽ मुँहमे लगा देतौ, हीरो जकाँ लगबी देखैमे तू। तब ने तोहर समाजमे लोक कहतौ हाँ बियलो बिहारी कोनो आदमी छै, ई सार बकरी चरबै छी, गीत गाबै छी, बकरी चरबा छी, गैबार भैंसबार छी। सही कहलक। बाबूके कपड़ो आरो हम धोइत रहै छियै। भौजियो के ने कपड़ा तपड़ा धोइ लए कहो कहलकौ कि नहि कहलकौ? नहि कहलकै। भैयाके धोइ छियै, बड़का भैयाके। हाँ तऽ भौजियो के धोइह। दूरे सार मरि जो जिंदगीसँ। हमरा आरके एहन बाप आ एहन भाय रहितियै ने, काल्हि खिना भीन भए जैतियै। ई सबटा खेत तोरे छियौ ने? हाँ, हमरे छियै। 7 बीघा खेत छौ आ बाप जे छौ से माछी गणी से घी निकालैत रहै छौ। रे तोहरे में फाँट नहि हेतौ? छै ने, एना करै छै ने बाबू, कभी हमरा आधा जी बाँटिए दे सब कुछ। बाँटि देतौ, खूब के लीह बाँटि देतौ। रे मोगिया हवा कानो में जे लेली लोग सोना के बना के ले जाए, उतरि पितरि तितरि लेने छी। ओहो तऽ हमरा माँ बना देलकै हन चाँदी के। चानी के छियौ? हाँ। आइ कनिका आरि बान्ह के छलै खेतमे, कते बेर लागि गेल से कहू तऽ। ओकर ई कंप्यूटर छै, कंप्यूटर लग बान्हि देबै आरि, कोदारि पारऽ पड़ै छै। हले लई दे जाइ, एक बेर कोदारि पारी के दे। तऽ कोदारि पर पड़ल कथी करै छियै आँय? उहे सिखा पढ़ी वाला काम करै छी फेरो? आम गाछ तर में जिराइ छियै, छोड़ा संगे दुख सुख बात कहै छियै तऽ कथी कहै छियै? सिखबै अहाँ कहाँ से दुख भौजी? सुख के बात हे बौआ, एकर बात नहि पकड़ब, बुझलियै कि नहि? सीखब ने जूता खायब कतौ ओकर बात सुनब तऽ। सीखे ठीके तऽ भैया कहै छी हन। जाउ। एकरे एही पद्मिनी कोल्हापुरी के बात सुनिए, तू तऽ इंग्लिशे पढ़ा देबी एकरा। कैला हम पढ़ाबै? हमरा कोन जरूरी केकरो घर के पढ़ाबऽ से आँय? हम की ओहि जान कहलियै? छी हम। हम एकरा की कहलियै? हम बढ़िआँ जकाँ बुझै की कहने होबै से। सुनै छियै कहीं ने तऽ टेकरी नहि मारू, बुझलियै बौआ? रे हम तोरा बेजा बात कहलियौ? नहि भैया, कुछो नहि कहलक, जे कहलक ठीके कहलक, बढ़िए बात हमरा कहलक। बुझलियै ये बौआ, हे एकर बात कोनो नहि सुनब, बुझली कि नहि? जे अहाँ अपन कतने मन करै छी काम धंधा करैत रहू। आ चलू चलू, घर चलू। अधूरे कोन अटबी, तू तऽ कुछ नहि बुझे रे, किछो ने कहलियै ये। नहि कहलियै ने तऽ चलू ने घर, भऽ गेलै, बुझि गेलियै। नीके बात सिखेलकै हमरा भैया, जे सिखाबैके चाही, जे हेबाके चाही, जे बुद्धि देबाके चाही, सएह बुद्धि हमरा भैया सिखेलक हन। बुद्धि लऽ कऽ ने चाल धरब, एकर बुद्धि अहाँके जिंदगीमे कहियो नहि काम लागत एकर बुद्धि। आ चलू घरे। ए बाप रे बाप, तू तऽ तते विज्ञानी के बेटी छी जे कतबो विज्ञानी के छी ने तऽ अपना जोकर बड़ चिकन छी। ठीके कहलकै भैया, कोनो बेजा नहि कहलकै। ओकरो बड़को भैयाके बियाह भए गेलै, धीरज चलि गेलै पढ़ै लए आ हम घरके नौकर छी। जाइ छी हमहूँ बाबूके कहबै कि हमरो बियाह करा दे। जा, बकरी तऽ भागि गेलै। ठीके कहलकै हन। जाइ छै आब हमहूँ कहबै बियाह कए देलक, हमरा तऽ घरके ठीके नौकर बना देने यऽ, सब काम हमरेसँ करबाबैए। चल बढ़िआँ। अपना काम होइ छै कते पता खसल सब काम करै ओहिमे के जल्दी जल्दी काम होइ छै, कपड़ो छै। भौजी ये खाइ लए दिअ ने, बकरी बड्ड हमरा दौड़ेलक हन, खाइ लए बड्ड जोर भूख लगल छै। ये बौआ, हमरा एखन फुर्सत नहि छै, काम करैत करैत देखने छियै कते बेर भए गेल। सुनू ने, कहै छी एगो बात हम। कथी? कल पर कनि हमर नुआ छै, तहन कनि फलारि कऽ लारि देबै। खाय लए मांग तऽ खाय लए देबे ने करिया, साड़ी खींच दे तोरा बौक नौकर छियौ की दै के छौ तऽ दे, तऽ चल लियौ हन। ये सुनू ने, ओकरा कथी कहि देलियै हमे, कते भरैक गेल। इएह तऽ कहै छी, किछु कहलियै ने तऽ भरि गेल। राखि आबै छी कोनो तब ओकरा। कोनो बेजा ने रामलाल भैया कहै छलै हन कि तोरा सब घरके नौकर बना देने छौ हन, आ बड़काके बियाह करा, छोटका चलि गेलौ पढ़ै लए आ तू घरके नौकर बनल रह। कोनो बेजा नहि कहलकै हन। भौजी तोरा कपड़ा खींच जेतौ हन, से कहिए देलकै हन भौजी कपड़ा खींचै लए कि आब कहब ओकर साया साड़ी हम खींची, हम घरके नौकर छियै। ए, सब काम हम करियै आ ओ सब बैठ कऽ मौज करियै। कोइ पढ़े, कोइ बहु लए कऽ घरमे ढुकल रहै, हम बकरी चराइए, माल जालके कोटी सानी तऽ काटिए, भैंस आरके चरा कऽ आनिए, धोइ कऽ आनि दियै पोखरिमे सँ हम, जेनाकि ओ सभक नौकर हमही छी। कथी लए मुँह एना लटकेने छी रो? ओ भैंसीके देखै छी कुछो, माल जालके कुछो, भैंसीके कुछो सानियो नहि छै। बकरी चरा के एलियो खाय लए, मालो खाय लए देबे नहि केलको हन आ मुँह के लटका के बैठल छी ओहिठुमा। हँ, खाइ लए नहि देलको? के देलको खाय लए? कोन देलको खाय लए? भौजी से मांगलो खाय लए तऽ भौजो खाय लए नहि देलको हन। किया जइयो भैंस चरबै लए? भुखले हम जइयो भैंस चरबै लए? ल की बुझै छी, देतै कि खाइ लए? कथी लए देतै रे? कथी की कुछो अढ़ेने तन्हेने छलो तोरा भौजी? हँ, कहने छलै हन साया साड़ी ब्लाउज हमर धोइ कऽ लारि दियौ, तब जाकऽ अहाँके हम खाय लए देब, से कहलको हन। ए हरे तो इहो कोन ताल के छै? तऽ कोना आब ई छौड़ा सबके, दिवर सबके जे हमर काम के ननैद छियै आँय, से करै ले इहो कनियाके जहाँ मन होइ, जखन मन होइ छै सएह काम अढ़ा दै छै। आइ तारीख से हमरा तो कोनो काम नहि कहबऽ करैके लेल, बुझलऽ? बड़का भैयाके बियाह कए तऽ ओ ओना रहै छहन, छोटका महिलाके भेजल हो ने, आ हमरा घरके नौकर बना कऽ रखने छ। हमरा शौक सेंता नहि छै कि बियाह करैके? हमरो आब बियाह करि दे। आरो सार, ई केना केना पाइ छौ रे? एकरा ई कथी भेलो तोरा रो? कथी भेलै महिला भैयाके? दिमाग खुसके लागलो। अखन तऽ बियाह ले मझिला तक के भेले नहि छै बियाह, आ तू छोटका केना के बियाह करि देबो अखन? महिला भैयाके नौकरी है तब ने करबो। हम तऽ पढ़ल लिखल नहि छियै जे हमर बियाह करि दे अखन यऽ। ए, तू जे जे कहबी हमरा से से अखन तुरन्ते हम कनिया खोजि गेला तोरा लग के बियाह करि दियौ। तऽ कर देबहो ने बियाह? हमरा शौक सेंता नहि छै बियाह करैके कि? हम कनिया हाथे नहि खाइए कि? हमरा डाँग हाथ नहि दाबि दे हमर कनिया। आरो सार, एकरा हमरा लागैए कोइ एकरा तऽ के सिखेली ने, कोइ तऽ सिखेने तऽ नहि छै एकरा। हमरा के सिखा? हमरा कोइ नहि सिखबैया, हम अपने बुद्धिमान और लोक छी। छै से बहुत आदमी सब, आदमी सबके ओ चाले पछाड़े वाला सब। अरे तोरा कहै छियौ, हमरा तऽ लागै छै ओ रामलाल तऽ नहि भेट तोरा आबिके अथी करलको रे। गाड़िमे कटकी कोचै वाला सब छै अखुन। रामलाल भैया हमरा 200 दिन से भेटालो नहि छै, आ तू रामलाल भैया के की बात करै छहो? ओ घर लोग के घर बिगाड़े के लागी ने। आब बियाह शादी जे तोरा करि देबो तऽ उटा भाई के नहि करिके तोरा केना करि देबो अखन बियाह रे? अब तू सोचा केना करबह से, हमरा कुछो नहि कह। चुपचाप जे छै हम घरमे पड़ल रहबह, सुतल रहबह, हमर एक भी काम तो नहि अढ़ा सकै छह। ए तेहन ते एखन दे, तू एखन दे से मतवाला बनि जेबही, एखन दे नहि टेरे वाला। हँ हँ। देख बौआ, इसका दोसर से बच के रह। लोग दोसर के बात में सुन के जे गान में कटि के कोचे वाला भांज जे हेतौ तऽ जे कहियो नहि नीक से देह तो चमड़ी ससारि दो। तोरा एनाहिए लोक बस शंका हेतौ कि लोक एकरा पढ़बै छै सिखबै छै। हमरा लग कोइ नहि पढ़ेतै लिखेतै, हमरा कोइ नहि सिखेतै। हम अपने सबसँ बड़का बुद्धिमान छी। हम केकरो बात नहि सुनै छी, अपन बात सुनै छी। हम जे हमरा मनमे से हम करै छियै। तऽ आइ एतेक दिना ई बात सब तोरा एबे नहि करै छलौ, आइ कतऽ से एलो? कतऽ से एलै? भगवान बरसा देलकै हन। ए भगवान बरसा नहि होइ छै, को गुरु नहि बिना ज्ञान नहि होइ छै। कोइ ने कोइ तोरा कुछो ने कुछो कहने हेतौ। हमरा तऽ शंका लाग छै रामलाल के रे, ई कने घरे सबके परी कने घुरैत रहै छै, ओकरा बिगाड़े उता ओकरा उताल नहि घुरैत रहतौ, घर गाड़िमे कटि के घुरने घुरैत रहै छै। से काम ओ कर रहै छै बेसी, से बुझि जे बौआ, ओकर लोकके बात बुधिमे पड़ली ने तऽ से बुझि जो। जो भैंसी के कुटी सानी लगा दे। हम देखै छियै से तऽ आइ दिन से आब नहि हेतै कहि के किया केलियै कनिया के हम कहि के ला ना बाप के हुलिया लगा छी कुटी जा। सार के मारम हम जा तो घर घुर के आब के ओकर बुझे की पढ़ि के सब सब दिमाग खराब करके हमरा राखि देने अछि साला सब कहे के। आब देखै छियै ओहि कन्या से कथी कने छै से आब बुझै छियै हम। कन्या कन्या हाँ बाबू। कन्या आबऽ तऽ। ओ बिहारी के कथी लए नहि भात खाइ लए देलक? ना ओ एलै ने तऽ हम ओतऽ मरचा उठाइ छलै, कहलियै कनि काम करै छियै, कनि मतलब कल पर कपड़ा आर छै, कहलियै जाउ कनि धोइके लारि देबै तऽ आब ने तऽ खाइ लए देब। अरे सुन, कतबो करबै ने आब छोट नहि दियोर छै ने, आ ओ कतहु काम धाम किछो करिके एलै, ओकरा जे खाइ लए नहि देबहक तऽ एक तऽ सब दिनसँ खाइ पियैमे भूखसँ पेट रहै टुगर टापर भए गेलै, आब गाड़ीमे हतारि मरि गेलै, आब तोरो के नहि देखबहक नहि करबै तऽ केना हेतै? ना हम ओ कामे करै छलियै आ शान्तियो ओने घुमिते रहै छै, कोने गेल छै ओकरो थाह नहि छै भोर से। आब ओ एते ओकरा ताम नहि कहबै अखन, आब तऽ नहि छै तऽ एकटा आ सुनै छै कनि एकरा ओ सुनै छियै ई ओकरा कपड़ा तपड़ा धोआबै लए की कथी कहलक से से कहलक? नहि, कल पर कनि कपड़ा आर छलै, कहलियै जाउ कनि धोइके लारि देबै तऽ आबै छी तऽ हम खाइ लए दै छी, से कहलियै। देखो ई कदाचित बढ़िआँ बात नहि भेलै। ननैद नहि छी, देवर छी, देवरके ई काम सब देवरो होइ छै से जेना भौजीके ओ भगवान सरह जे पूजा करै छै ने ओकरो करय पड़ै छै देवरोके, ताहि दुआरे से आइन एहन काम नहि करब। ओ लत्ता कपड़ा धोआइवला अपन से जाके ओकरा सुखा दे ई करि दे, आइन कहियो ई काम सब नहि करब, बुझल ने? आ भात मांगतै खाइ ले किछो करतै ओकरा खाइ ले, आ बरु दोसर दोसर काम टहलाबऽ कराबऽ, बुझल ने? हम बुझलियै। ले आब एहन काम नहि कराबू कपड़ा तपड़ा ले हम जाइ छी।